है कथी लेबै पैसा लेबै ओ पाइ यानी रुपैआ लेतै हाँ रुपैआ तऽ ठीक है मंगल जी। है दाय गे दाय तऽ से मालिश करबै ने ई माटि कथी चूरै छी लाठी लऽ कऽ हमरा माथके चूरि न दिअ ऐ हम नहि रहब आ नहि हम कहब बापसँ पाइ माङि कऽ अनै लए सब दिना के एतबे रहैया हाँ पाइ मांग मांगेला पाइ मांगेला फड़ै छी हमरा नैहरा में पाइ की एक दिन कहली ने कि हमर बाबा ही साकार नहीं है तो जहिया भऽ जेतै तहिया अपने पहुँचा दे की कहलियै पाइ गाछमे नहि फड़ै छै ऐं आ सएह गाछमे फड़ै छै ऐं आ कि जाउ आ तोड़ि कऽ लाउ मङ्गनीएमे ना बहुत लत्ती में लटकल है कि जाइ छी लोग सुरूर के लऽ अबै छी ए हम नहि गेल छलियै तोरा बाप लग हँ तोहर बाप आयल छलह हँ हमरा लग रिश्ता लऽ कऽ ऐं कहऽ की चाहै छी कहू ने पाइ जे गछने छह ने से पाइ अखन नहि छै अखन नहि देतै अखन नहि हम फोन छै? केने रहियै हँ हँ की कहलकऽ कहलकै अखन नहि छै भऽ जेतै तऽ हम अपने भेज देबै बियाहके कए साल भेलै कए साल 4.5 साल 4.5 साल आँय एतबे औकात रहती ने हमरा बाप भाई के हाँ तऽ 6 गो 7 गो बहिन रही एकटा बहिन हमर मरि गेलै तैयो है, अखन 6टा तऽ बहिन सबटा छी। बहिन के मारि किया नहि देलकौ हमरा पास से 4टा अखन कुमार छी मुँह बस करबा गई अरे बाप रे बाप रे झूल पिट्टा रे बुढ़ौरा रे चुली में लग जेबे रे गई हम बूढ़ छियै बूढ़ छियै हम आँय? बूढ़ छियै बूढ़ रे बाप रे बूढ़ छियै तऽ बाप किया बियाह करा देलकौ आँय? औकात रही थी तोरे जका बुढ़बा तो हमरो कोनो सलमान खान से हाँ बियाह तऽ- ले लेती है ए सलमान खान बाप रे बाप अरे बाप रे सलमान खान तोरा गई, जका अमरीश पुरी के छोड़ के जरूर हमरा सलमान खान भेटल लेती रे भोग पोता त मारे सलमान खान से बियाह करत बाप के औकात रहितो तऽ कऽ दैतो ने सलमान खान के रे अक्षय कुमार से कऽ दैतो हम तऽ नहीं कहऽ वाला छियै पाइ कौड़ी ला नहि कहबही गई तऽ मारि देबो बुझलही बाप तो कहबै कि टीवी हजा धरे ले चले दाँत चियार के मरि गेलै अखन पाइ नहि छै तऽ कतऽ से देतै जतऽ से लाबू जतऽ से कतऽ जतऽ से हमरा ई घर बनेबाक अछि बुझलही ना या तऽ कई बुढ़ारी में घेउरारी कऽ लेलो औकात नहीं रहू घर पर घर नहीं रहू तऽ किया बियाह कऽ लेली किया केलको एहि बाप? उम्र में बियाह डॉक्टर बाप- कहने रहू बाप किया केलको? डॉक्टर कहने रहू आँय, जे बाप किया बुढ़ारी केलको? बुढ़ा अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे। तोड़िए देबो हम। जे बुढ़ारी में बियाह नहीं करबे तऽ टीबी कैंसर के बीमारी भऽ जेतौ टीबी कैंसर डॉक्टर कहने रहू की चुपचाप पाइ जे गछने छौ बाप से पाइ मांगि कऽ ला पाइ मांगि कऽ ला आ नहि तऽ मुँहके बन्द केने रह बुझली ने जे जे कहियो से से कयल कर नहि तऽ मुँह तोड़ि दे, मुँह तोड़ि दे, मुँह तोड़ि दे। अपने बाप रे करै छै मुंह बंद कर ले रहा बहुत पता नहीं तोरा बाबा से पाई नहीं मांगे तू नहि मंगबा गे ऊपर लटका देबो आ नीचा से आगि लगा देबो सड़े बारि देबो बापके फोन कर आ कही जे हमरा डेंगबै यऽ हँ डेंगाबऽके नाम कहबी ने तऽ अपने पाइ देतौ आ नहि तऽ सब दिन एहिना सब दिन देबो सब दिन एहिना देबो रे कोरी पुर जतौ रे बुढ़ौरा गे भाई कोढ़ी फूटि जाइ छै पाइ देबी ने तऽ ठीक करा लेबै अहिना लगतौ सब दिन जो न मर पहुँचा जीवो एते रहबो लाल बटुआ रखने रहिए दे दे तू पैसा बजा बजा के एको चवनी नहीं दे तू जाइ छियै आइ भाइजी घर। सब खेत पर गेल हेतै ए अहाँ ओतऽ जाइ छलहुँ कथी लए हमरा ओतऽ जाइ छलखिन कोन काम छलनि मतलब बड़ा आसान से अहाँ भूलि गेलियै अहाँ जे जा मतलब मे आसान की भेलै हैं? कथी भूलि गेलियै पैसा जे लेलियै अहाँ आइ 5 हाँ। साल बीत रहल हन अच्छा। 5000 टका के हाँ। तऽ मतलब भूलि नहि गेलियै सुति रहलियै सीधे अहाँ एगो चीज सुनत रोज रोज खोजथिन जहाँ तहाँ देखथिन वहाँ वहाँ टेकथिन तऽ पैसा दऽ देबनि से पहिले कहत एगो आब चीज ई बात सुनत परसुओ घरे गेल रहथिन तऽ कहलियनि काका अभी नहि छै पैसा एक महीनामे पैसा होइ छै तऽ हिनका लऽ कऽ दऽ देबनि कहने रहियनि की कहने रहियनि आब अखनो टोकि लेलखिन साँझमे देखथिन तखनो टोकथिन भिनसर देखथिन तखनो टोकथिन तऽ एहिसँ पैसा दऽ देबै से इएह कहत पहिले आ कै साल भेलै से तऽ नहि देखलियै अहाँ तऽ कै साल पाँच भेलै साल भऽ तऽ गेलै। पाँच नहि साल टोकियै? नहि भेलै ने झूठ नहि बाजत पाँच हम झूठ साल बाजै, भऽ गेलै, लिखल है हँ, कागज पर। लिखल छै हैं? कागज पर तऽ लिखल है तऽ लै लिखले बेर में हेतै कोई कि नहीं जाना, दै बेर में सब जाना। अच्छा फेर भाषण नहि कयल करत भाषण, हिनकर भाषण। प्रचार नहि लेलियनि छियै पहचान दै की? कला में कोना हैं? ना दै कला में डेली सब तगेदा जगह। बुझलखिन डेली तगेदा किया करथिन किया ने से? करबै? डेली पाँच साल भऽ तगेदा गेलै, 5 साल भऽ गेलै, 5 डेली साल। तगेदा करै छथिन हैं? तैं ने पैसा तऽ मिलै ई नहि छनि। दै छियै सब पैसा, बुझलथुन। पैसा नहि देता ई। आ जे एक बेर हैं? छोड़ देथिन तऽ तहन हिनकर तुरते ओ, पैसा मिल जेतै। 5 साल से हम छोड़ने छलियै, छोड़े वाला नहि छियै। 5 साल में बुझि गेलियै? तऽ कथी बेसी कथी लबला करऽ नहि वाला करू। छथिन? कथी पैसा नहि दियौ, करऽ पैसा, पैसा। पैसा तऽ अभी हैं? कतऽ से लऽ कऽ दऽ दिन पैसा? सब में लऽ कऽ चलै छियै पैसा, हँ, सब हँ? सिंगार पति सब लऽ कऽ चलै है। हैं? आ पाइ देबै में लाज नहि होइए। हैं? डांस करै छी। पाइ देबै में लाज नहि होइए। ढोरा बुढ़ा के। पैसा मनाउ चुपचाप। लऽ लिअ ताली। चुपचाप पैसा लऽ लऽ लिअ, बटुआ में भजा लिअ रुपैआ। बटुआ में नहि, भजा फ्री के लिअ। आबै, हैं? फ्री के आबै पैसा ने। अथी करै छथिन। पाइ भैया सिंगार देथिन ना करै छी पाइ, अपना भैया लए। देथिन ना तऽ पाइ। लऽ लिअ, अहाँ नहि जाइ छी लै पहिले बेर में भैया जे है भौजी से- करै लए, जखन जाइ छै भैया लोक भैया कहै छै चाह ना, दै पियै बेर में जे है से तखन लाज जाइ होय छै, पैसा दे। लाज होइए, किया लाज होयत? लाज पाइ दिअ, लाज तऽ लाज अहाँके होइए जे बजै छी तऽ हैं? पाइ हमर पाइ दिअ हमर। लाज तऽ बेसी अहाँके लब लब होइए, करै छै। बेशरम आदमी पैसा अहाँके दे बेर में जे है से सब निर्लाज होइते रहै अहाँके कोनो रहै गतर में। लाज। हमरा पाइ किया हमर गतर में लाज हैत? हैं? फेर मुँह सम्हारि कऽ फेर बजल मुँह करू, सम्हारि कऽ से दिअ। चिन्ता करै छै, अपने वाला सोना हम चांदी कहब, खरीदै में मतलब पैसा सोना होय। चांदी खरीदब, आ कर्जा खा के अहाँ चटि गेल। अपन कमेल, अहाँ हमर- चचना छी, पचना छी, सब चीज छी। खायल हो पैसा छै, खायल। नहि देब, खायल पाइ नहि देब, खायल। देब, नहि देब, की करब? लऽ ले पटुआ में भजा कऽ। कतऽ गेलियै गे कनिया? केनहा सुदिए ने कहलियै कि जे सरिसो जेबै काटै लए। बैसत। केना आइ उदास उदास मोन लागि रहल यऽ, किछु बात? हँ, बैसत ने जइया। की? ना, कोनो बात। तऽ की आना भेल यऽ? एगो बात कहतू, हमरा बाप महतारीके औकात रहितियै, चारि गो पाँच गो बेटी नहि रहितियै तऽ एहन घरमे ई बुढ़बा से बियाह करितियै हम? से तऽ हमरो आरके कखनो के छकानता लगैया ये कनिया। केतनो लोकके बाल बच्चा रहै छै, बेटी रहै छै, तऽ माय बापके भारी रहै छै। केना के बुढ़वा सात साथ गो बहिन रहियै, सात गो में एकटा हमर बहिन मरि गेलै, तैयो छओ बहिन मे तीने टा के बियाह भेलै, तीन टा कुमारे छी। ओ। आ बुढ़बा सब दिन कहै छै कि पैसा करने छौ दही ने, पैसा करने छौ दही ने। अच्छा, ई कहि रहल यऽ कि अहाँके घरवाला जे फोड़ फोड़ के मारलक। गे माय, गे माय, केहन छै यै? आ ई अहाँके घरवाला ई कहै छै जे अथी साउस जो माय से पैसा मांगे लए, आ साउस से लेतै ग पैसा? एकर ते लाज शरम होइ छै? एक तऽ बूढ़ में ककरो कहियो बियाह होइ छलै से, आ केना के अहाँके बाप माय के एहन से बियाह कऽ देलकै? बहुते बहिन रहियै तऽ कहलकै कि जे जात के हाथ धरा धरा दै छी, अपन अपन नसीब लेके जाइ जेतै, हम की जाने। एना करत ने हरदम पैसा कह लए कऽ, देलकै सुन। बूढ़ से ना तऽ हमरा ओहि ला टेंशन नहि छै, लेकिन सोचै छी कि जे बुढ़बो से बियाह भेल तऽ सुख नहि यऽ अखनो। एक काम, हमर बात अहाँ मानू कनिया, नहि कानू भरला से। अहाँ सुनू, कानू नहि। पैसा कतऽसँ अहाँके बाप माय देता? आओर बहिन सब कुमारी यऽ। एक काम करू, जखन जे दालि बनबै छियै ने, तऽ ओहि दालिमे की करबै जे थोड़े जुलाब मंगा लेम आ ओ थोड़े मिला देबै। बुढ़वा खैतै आ बस हरदम पेट झड़ी पकड़तै, तब तुरते अहाँके आशा हैत। बस अपने जाकऽ जे बुझतै जे पाइके की महौ छै, तब ससुरारिसँ कतऽसँ कते पैसा आनै लए हैया दैया करैत रहत। तब अहाँके जे छै से दबावमे रहत, अहाँके माटी मुट्ठीमे रहत। थोड़े चलिए, ये सब ढल पल छी, एकटा घरो नहि छी रहल, खाली पाइ पाइ देबी। हँसुआ नहि यऽ? हँसुआ नहि यऽ? दूरे पर राखल। ओ तऽ जे काम कहलहुँ से बात मानू। जुलाब एते मांगि मंगा लेम आ दालिमे दऽ दऽ कऽ दुइए तीने साँझ दियौ ने, सब गर्मी हेठ भऽ जेतै। अपने पेट झड़ी पकड़तै, मारतै सुरक्का की से ओकरा रग दे के टूटल रहतै। अपने पैसा की जा मांगत? दियौ दीदी, अब फेर धोतियो तऽ हमरे खींचऽ पड़तै ने। जे अहाँके काम कहलहुँ ने, फटाक सन अहाँ दालिमे के जुलाब खेबै आ फटाक सन पेट झड़ी हेतै, अपने गर्मी हेठ होतै, अहाँके शरणमे रहतै। ए, रुका रुका रुका। कहलकै जे हम जे छै डॉक्टरो छियै, ओझा छियै, वैद्य छियै। हम दोसरके ई सब बतबै छियै जे कथी मिलेलासँ कथी मोन ठीक हेतै, कथीसँ मोन खराब हेतै, आ तो हमरा कनियाँके की कहलक? नहि, हम कहलियनि केन हँसुआ छै, जेबै दालि दनिहर खेतमे पाकि गेलै। हँसुआ छै? हँ, काटबै ग ताहि दुआरे। है, मन तऽ करिए की? हँ। कनिया, देखियौ केना करैया ये, आ हँसुए ने मांगे हे! आयल। हँ, हँसुआ। तोरा हमरे घर भेटल छल? आय तोरा से पाइ मांगे लगल छलिया? आय बेसी चिंता छ? आ तऽ कहक ने बाप के या सै के कहक ने, दऽ देते हमर पाइ। है, एहन बात आ किया बाजै छथिन? एहन बात क्या? हमरा अगला आबि कऽ बैस कऽ ए बुढ़वा मारैया, जुलाब के रास्ता दियौ, बुढ़वा हक हगैत रहतै। तू एबक पुछेला? तू एबी पुछेला? आय बात अथी करै छै, बूढ़ में के जे छै हरदम तिलक बूढ़ में? दहेज लै छथिन। है, एतऽ बूढ़ एते छी हम, सुन्दर बूढ़ कनिया छी। भऽ गेलै। हमरा अंगना में जाय के बाद एला तब तटाइ केना करे। करैया ये? हमरा जा जा देथिन। दियौ ने। जा दियल, जा दियल। लासर में है। हेबे ने करै छन या। आ तोरा गे मौगी गे, आब तऽ लगैया हमरा के जो जहर दऽ कऽ मारि देबा तो, जहर दऽ कऽ। हम किया? अंगना में बैसा कऽ सबके ऐ हमर खिधांस बुढ़वा बोर भऽ गेल। गई, कथी कमाइ के लिअ? गई, गे एम्हर आ ने, एम्हर आ ने, एम्हर आ ने। गे बुढ़बा बड़ कोनो चीज कमी रखने छौ आइ बुढ़बा बड़ कोनो चीज कमी रखने छौ कह ने बुढ़बा बड़ कमी रखने छौ बुढ़बा में तऽ कमिए कमी छी कथी कमी छै हार पाजर हिले छी तऽ हिलबे करै छै ऊपर से मोनो डोल डोलै छै कि हमरा पाइ चल घर में चल पाइ चाही चल पाइ चाही पाइ चाही पाइ चाही ऐ, ललका पाइ बाप बटुआ में कसे छलो रखिए ललका बटुआ में रखिए कतऽ बाप से कसने छलो ने गए गछने छी जे आओ तऽ झूठ बाजि कऽ किया बियाह केलको किया झूठ बाजि कऽ बियाह केलको कहै छी अखनो आइ। अखनो कहै छी देतौ लेकिन अखन नहि छी कतऽ से देतौ अंगना में बैसा बैसा कऽ सबके अंगना में बैसा कऽ गए भगै छै कतऽ एम्हर आ ने, एम्हर आ ने, एम्हर आ ने। कते आदमी के बैसबै छै अंगना में गे कोनो नहि अबै छै हँसुआ मंगायल छलियै हसुआ मांगे ला हाँ। हसुआ मांगे लायल छलो कि हमर गर्दन काटा के व्यवस्था करे लायल छलो हा गर्दन काटा के जुलाब के रास्ता दियो बुढ़वा हेकते हेकते मरिए जेतै नहीं हैं आ तू दोसर से कऽ लिहा दोसर तैं करे के दिन कहिया मोच पर के भाग गेल लेतियो हमरा मुझ पर गए अरे बाप रे हमरा बाप रे बाप रे बाप हमरा मुझ पर गए गे हमरा मुझ अरे बाप रे बाप रे बाप रे के भाग गेल हमरा मुझ पर हैं? गए सै के सै छो कसाई के कसाई तू पाई हमरा बाप से मंगा दे आ पूरा गाम के लोग के जते नोता हम फोन करै छी आई हाँ। कहै छै कि नहि एखन पाइ नहि छै तब कतऽ से दिए जमीन कहीं बेचे ला हाँ कर्जा कहीं ले ला हाँ माल जाल छौ ना वएह बेच कऽ दे पाइ कहीं ला बाप रे बा एते तमाशा आरो तोरी में हम बाहर काज करे ला जाओ आ कि हम एहिठाम बैसल रही आ कि के अबै छै गई सबटा तऽ हमर दुश्मन अछि ओ सब तऽ हमर हमर हित अछि हो हित लिए तऽ आइ के बाद जे अङ्गनामे कोइ एलौ ने हँ तऽ पटकि देबौ आइ एहि लाठी लऽ कऽ जाइत कऽ मारिए टा देबौ हम जुड़ाब डराब तऽ हमरा लगैए तू हमरा खाइयो ला देबा ने तऽ तोहू तऽ डर होइए आँय देबे करै तऽ कहिया आ जँ हमरा पेट खराब भेलौ तऽ हम बुझबौ जे तू हमरा चूल्हा मिलेने छे हाँ अहुना यदि खराब भऽ गेलौ भूजा भूजी खेलासँ बुझी तू गेला जनो चौक पर से ये पोठिया हाँ। माछ सड़ल खाते माछ के गू खा के ये फेर बजबा गए अते अन्याय होके चाही बुढ़ारी में बुढ़वा के ओ मंगल भैया सुना की भेलै कालू ए मत पूछो अभी आबै छलै रास्ता से हाँ ई घंटी बुढ़वा ने हाँ बाप रे अपना बहू के बड मारि मारै छलै अरे तऽ ई सब सही कऽ रहल है वएह तऽ आँय? कहै छियै ई बूढ़ भऽ के एक तऽ बुढ़ारी में बियाह नहि होइ छलै केना केना कऽ के लोक सएह झाँपि बुझा। तोपि के बियाह केलकै आ कहै- मोछ के डेंटिंग पेंटिंग करा देलकै पाकल मोछ के झाँपि देलकै आ से तब तऽ बियाह सबके केलकै देखल ऊपर से है। कहाँ दन सुनै छै दहेजो उहेज मांगे वएह है हो वएह कारण है दहेज के कारण मारे है तऽ आब तू ही सब बताही गांव समाज में जब बूढ़ पुरान दहेज मांगते तऽ नौजवान की करतै सएह ने आय हमरो बियाह भेल एक भरि सोना के बात भेल रहे 8 आना सोना देलक 8 आना बाकी तऽ हम कहाँ मारै छी अपना बहू के बताब कते तऽ लेबो नहि करे है करे लेबो नहि बियाह। करे गरीब देखलिए आइ कहलिए बूढ़ सूढ़ के केहन बियाह भऽ गेला तैयो एते मारि पीट कऽ छोड़िए देते तऽ कहाँ से करते उहे ना लेकिन एना नहि होबा के चाही तैं अगर कहै छियै, भेटतो कोनो- बुढ़वा तऽ तू समझा दिही अगर हमहूँ हमरा वएह भेटतै बात तऽ हम कहै बुढ़वा के छलियै, समझा हँ। देबै से तऽ मिलतै तऽ तोरा कहबे उहे हम ने, गाँव अभिये जाय वाला समाज- छलियै लेकिन अखन जैती तऽ हमरे गाड़ी बाधित ओहि दुआरे नहि गेलियै हन ठीक। जा जाइ छै टोला पर से कहै जाइ छै जे नहि आबै छै सुनऽ सुनऽ तऽ हिनके खोजै छलियनि बुझलखिन की बात देखथुन खिसियाले जकाँ बजै छथिन की बात कनि नीक है भाषा हमरा दिमाग एखन ओहिना घूमल है तू कह की चाहे छै कह ना दिमाग घुरल छनि तऽ हाँ। घरमे दिमाग घुरतनि बाहर दिमाग नहि घुरतनि बुझलखिन एगो चीज कहत बुढ़ारीमे घिढ़ारी केलखिन एक तऽ कहै छै बूढ़मे बहू केलहुँ अनका लए आ टांगमे तेल लेलहुँ सलगा लए हाँ, हाँ, ई तऽ हाँ। बूढ़मे बहू केने छथिन अच्छा। से पहिले एना एना डोलत नहि नहि, नहि, तऽ बाजऽ ने की बजै छह? दहेज मांगै हैं? छथिन तऽ हाँ। के देतन दहेज से रहतै ओकरा के हेतै? हे, तऽ हे, घर हे। कऽ देतै ना कनि मुँह- फटफट मुँह करै के- छथिन। मुँह के कम करऽ। कथी मुँह के कम मुँह के करऽ, कम हैं? करऽ। जबरदस्ती के हेतै बात सब तोहर? होइ छै तऽ के हमर छौ के तोहर? हेतै घर हैं? गाँव घर के लोक गाँव घर के लोक छियै बढ़ायल हा के मलहम मलहम करै ला ना ना मलहम पट्टी लगबै ला दहक अच्छा तऽ। देबहक पाइ? हम किया देबै पाइ हैं? हम किया देबै पाइ लऽ कऽ नहि पाइया के भूखल छी हाँ तऽ मरबै भूखल या छी, कऽ लऽ जायब। भूखल पाइ छी। सारा पर मरब तऽ हाँ, हम कतौ लऽ जायब। कतौ लऽ जायब कतौ लऽ जायब किया मारै छथिन बुढ़ारी में बियाह के हिनका से बियाह के लिए ना सारा धुआ पर बेटी से कहली है बेटी से हिनका कहली से है, बियाह के लिए ना बेटी छौ तकरा बाप से रे कहली बा है। जब बेटी हिनका से से हम बहिन बियाह से के लिए बहिन ना ना छला ओकरा से नहीं केला नहीं थुकल का नहीं देखली जाइ छथि हमरा आंगना में कुंडली भरि कऽ हाँ कनिया मारै छै घरवाला झुन्नी कहलका चुन्नी कहलका झुल्ली कहलका ततारि करे एकदम हमरा आंगना में देलक। हाँ हाँ। लगा बढ़िया से छोड़ बढ़िया देब से। नहीं काल का चुगली कहि के भरि आंगना में फला दहेज खाना नहि दै छ नहि, घर नहि ओना, बनेबा ओना। बुढ़वा मारै छ एतबे करैत रहैया मारै छियै तऽ खबर। नहि कहब दहेज मारबै। रहथिन, दहेज मारबै। मारबै तऽ हैं? पूरा गौआ मिल कऽ ए, सरिया कऽ सार गौआ हमरा ने कथी गौआ दल हमरा उखाड़ि लेतै? उखाड़ नहि लेता जखन जेबै लोक दरवाजा पर तखन डरा के आके सबके तऽ कहलियै आब जा ओ बुढ़ा काका सुन ओ की पूछे छ गाँव में एना एना लीला होय है कि हमरा तऽ दिमाग नहि काम करे है की भेलै की बात ए रास्ता में आवे छलिए हाँ। घंटी काका हा हाँ ओ अपना घरवाली के मारे बुढ़ारी में तक बियाह केलकै केन तो बुढ़ारी में शादी केलकै हँ आ देख दहेज ला मारे है मतलब जवान बुढ़ारी- जान मतलब बुढ़ारी में दहेज हाँ वएह ला घरवाली के मारे हमरा तऽ मंगला मिलले हन तऽ ओकरा कहलियै एना एना बात ओहो कोई बड़ा गलत बात है गलत बात भेलै ने तोरो गलत लगे है ना बिल्कुल गलत लगे तऽ इएह दुआरे कहै छियै ओकरा सब समाज जाके ओकरा समझाबह एना करे है हमहूँ रहबै आ देखा आ छोड़िए के चलि जेतौ बुढ़ारी में ओकरा कोई बियाह करते ओकरा से बियाह के करते हैं कोई नहीं करते बाप हम जवान जान छी हमार सोचै छी कि हमरा बियाह हो तऽ हम कुछ लायब नहि ओना करब आ ओकरा केन तो भऽ गेलै तऽ आब मारि करे कि हमरा आब दहेज चाही। पैसा दे ई दे ऊ दे मारे ओकरा है छह गो बेटी का लड़की वाला के। कान में भरि देले हन एहन कोनो बात होते हाँ तऽ हम फोन तुरंत करब खबर करिए तुरंत हाँ। पहुंचबे हम ठीक है गलत है कि नहीं पूरा बिल्कुल गलत है हमरा तऽ अपने मुड़ घस ठीक है कर है खबर कर। अपने जकरा गाम में क्यों नहीं पूछैया से हमरा कहत हमरा दे हे एमारा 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 लगे एमारा लगे पूरा गाम के बैसा कऽ हमर खिधांस हम ककरा कहलियै बूढ़ छी हाँ हाँ ए सब हमरा के एक बुढ़ारी में बियाह नहि होइ छलैया बियाह केलखिन आ कनिया के मारै छथिन दहेज ला गई नहि मारियौ हम ककरो किछो नहि आरती कहलियै। उतारियौ हम आरती कहै छियै अहाँके आरती उतारू। आरती उतारियौ एम्हर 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 आइ तोरा मारियौ सठिया गेल हन सठिया गेल हन बूढ़ में बूढ़ में सठिया गेल हन तू केना कहियै बूढ़ में एना मारे छ तोरा के कथी कहै छी छै बुढ़बा के उठाओ राखे हमरा अंगना में की करे ला बे- बेसे के ये खै के मारे तू जमाना तोरा मारे गर्दन में घुसे त हां छोड़ दे त एक तऽ बुढ़ारी में बियाह नहि होइ छलै केन तो भेलै तऽ मारे ई सोच रहल छथिन जे हमरा अंगना जे झगड़ा लगल लेकिन जेहने करनी तेहने भरनी ओ सबटा एक केने छल खाय वाला सही है सब एक पेट केने गांव छल समाज में अन्याय लोग के नहीं देखल जाहे गाम समाज कथी केकरो साथे अन्याय करबा त गांव समाज कथी करता छोड़ दे 10,000 किया गोली फट गेल हां मर गेल हन सुई सरा दे 10,000 रुपया दे बा 10,000 घर बनेबै नहि मंगबे केना बात हां भीख मांगे हाथ में तोड़ बा ए हाथ में का तोड़ दो अब तकर बाद एकरा घर बना देबै भीख मांग के बेचारी के गांव समाज बना लिया एकदम बहुत एगो रसीद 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 दियो बुढ़ा के ऊपर से दियो माल जाल हर डंगबै छलै बिया भऽ गेलै इहे बड़का बात बुढ़वा के भेजे होते तब ये बात से बात कर माल जाल हर डंगबै बानू हो तोरा बात से समझावे वाला नहीं छ तू चला नहीं समझबा बहुत मन बढ़ गेल बहुत मन बढ़ गेल चल हां सब तोहर आगि लगायल छौ मन बढ़ पुछियो नहि चाही किछु दहेज लेता दहेज बोलियो तऽ कन्या लेबा की दहेज रुपैया हाँ, कथी चाही सब तोरा कुछ रुपैया समाज में आदमी नहीं छै जेना घरवाली के मारबे छोड़ दे जहाँ पैसा उहे न। देतै तऽ हमरा पहुँचा कहा खोल के कहा रुपया कन्या रुपया तोरा प्यारा की इज्जत प्यारा है यानी रुपैयो लेते कनियो लेते लाज केहन होइ छै लाज नहि होइया करती ई बात बजत जवान जान के तऽ होय नहीं बियाह तोरा बुढ़ारी में भेल तैयो मारे पीटे सिर्फ दूगो के चुनियो कनिया लेबै या कि दहेज पैसा चाही कि कनिया कथी लेबै पैसा लेबै ओ भाई यानी रुपया लेते हाँ रुपया तऽ ठीक है मंगल ऐ दाय गे दाय छोड़ू बात खत्म करू बात खत्म खत्म मामला भऽ गेलै ते आब तोर घरवाली रहता नैरा में घर जाओ। आ रुपैया एतऽ अहाँ घर चलि जाउ रखिया रुपैया रुपैया लऽ के। लेतै रुपया से एकरा प्यारा है बीवी से प्यारा नहीं है इज्जत एकरा कुछो नहीं है, एकरा लिए रुपये सब कुछ है इंसान जाओ नहीं हतब हाँ जाओ कोई जाओ टेंशन अहाँ नहीं जाओ अपना नैहर मर जाओ आब नहीं है तो दोसर बियाह कऽ लेब आ नहीं औकात हो क्षमता तो रुपया से एकरा दऽ देंगे किया नहीं किया नहीं करतै? केना के जाके रिक्शा भैया में गाड़ी जा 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 करा देबै नहि पहिले पाइ दिअ ने। भाड़ा कथी अब इज्जत नहीं तो रुपया खत्म रुपया अरे भेटल चल भाइ तऽ पाइ देबै ने हम कहाँ से पाइ देबै आब कनिया लेब कनिया बहू के जे मारे छल हता मारे से नीक न भेल चलू।